गुड मॉर्निंग, हमर नाम मनीष झा भऽ गेल। मिथिला समाचार अहाँ देख रहल छी। दिन आइ छै 23 दिसंबर शनिवार, माघ शुक्ल पक्ष एकादशी, विक्रम संवत 2080। आइ अहाँके आइ दिन भरिके, कल्हुका दिन भरिके जे खबर रहए से तऽ हमसभ बतेबे करलहुँ। अहाँके मिथिला हाट जे मिथिलाञ्चलके फेमस छै, तऽ ओहिका जे छै से बहुत सारा मीडिया आओर ट्रायल आओर प्लस पेपरके जे कटिंग यऽ। बिहार पुलिस में जांच का समय सीमा अब 75 दिन, मतलब कि आब जे कोनो केस करबै अहाँ, भले ओ अति पिछड़ा वाले एस सी एस टी एक्ट होय, एस सी एस टी act होय, या अहाँके कोनो भी तरहके अहाँ यदि केस करै छियै, जाहि केसमे अखन अहाँके निष्पादनके लेल 265 दिन लगैत रहै, ओहि केसके निष्पादनके लेल आब 75 दिनमे अहाँ कोनो भी तरहके मैटरके केसके सॉर्ट आउट भऽ जायत। 75 दिनमे, भले ओ दहेज प्रथाके मैटर होय, एस सी एक्ट होय, मर्डर होय, रेप होय, कोनो भी तरहके केस होइ छै, बिहार सरकारके ओहिके लेल forensic team, C I D पूरा टीम सपोर्टिंग करतै। तऽ ओहि केसके निष्पादनके लेल 75 डेजमे सॉर्ट आउट कए देबाक छै, मतलब 2 महीना 15 दिनमे कोनो भी तरहक घटनाक्रम भेलै हँ तऽ 2 महीना 15 दिनके अन्दरमे जे छै से ओ समय सीमाके अन्दर जे छै से समाप्त कऽ लेतै। ई अहाँके सबसँ बड़का ब्रेकिंग न्यूज यऽ। दोसर न्यूज यऽ कोरोना लए कऽ नीतीश कुमार काल्हिखना अहाँके अन्य मार्गमे जे छै मीटिंग केलखिन। जाहि तरह हमसब पर डे कहै छी कोरोनाके संख्या एते बढ़लै केरल, तमिलनाडु, गुजरात, गोवामे, ओनाहिये अहाँके Bihar R T P S C जाँचके संख्या बढ़ाएगी, बिहार नीतीश कुमारके बयान छनि। दूसरों को परीक्षा में बैठने वाले अभ्यर्थी पर आजीवन कारावास, मतलब अहाँके एडमिट कार्ड यऽ, अहाँके बदलामे केओ आओर बैसैया, एहि प्रावधानमे यदि पहिने जे रहै केस 5 सालके सजा रहै, और उसका रिपोर्ट में कह रहा है कि आजीवन कारावास। यदि अहाँके बच्चाके नामसँ, अहाँके नामसँ एडमिट कार्ड यऽ, अहाँ दोसर गोटा एग्जाम दऽ रहल छियै, यदि पुलिसी कार्रवाईमे अहाँके पकड़ा गेलहुँ तऽ अहाँके आजीवन कारावास भेटत। श्रमजीवी विस्फोट कांड में दोनों आतंकी दोषी करार दिए गए और 13,300 पुलिस अफसर, 351 पुलिस अफसरों को उच्च पन्नति, मतलब उन्नति मिला है, प्रभार, उच्चतम प्रभार मिला है। जो कांस्टेबल थे उनको हवलदार, हवलदार से जो उनका जो है सो एस I rank का, एस I rank का जो है सो दरोगा, दरोगा से मतलब उस टाइप का 13,351 पुलिस अफसरों को लिखा हुआ है। उसके बाद प्रशांत किशोर को कांग्रेस में नजर आया जन स्वराज। अखन प्रशांत किशोर पदयात्रा में मधुबनी के बाद दरभंगा में छथि। अखन ओहिठमा ओ एगो प्रेस कॉन्फ्रेंस में एगो चैनल के इंटरव्यू देलखिन, ताहिमे कहलखिन कि हमको प्रशांत किशोर कांग्रेस में नजर आ रहा है। कांग्रेस का भावना हुनका नजदीक आबि रहल छनि, जाहिके द्वारा बीजेपी और आरजेडी काफी तन कसि रहल छै जे प्रशांत किशोर के मनमे छनि कि कांग्रेस में हम शामिल होइ, ओहि टाइप के ओ अहाँके वायरल भऽ रहल छै फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब पर। तेसर न्यूज यऽ अहाँके जे छै से शिक्षा विभागसँ, जेना कहलहुँ कि के के पाठक जी काल्हिखना बेतिया गेल रहथि, 4 गो स्कूलके मॉनिटरिंग केलथि, बच्चासँ बात केलथि। तऽ के के पाठक जीके शिक्षा विभाग अखन काफी उन्नति चलि रहल छै, हमरो सबके वीडियो अहाँके देख रहल छी। के के पाठक जीके पर डे न्यूजमे किछु ने किछु रहैए। अजुका न्यूज छै कि शिक्षा विभाग ने जारी कयल निर्देश, जे भी एग्जाम भेल रहै अहाँके ओहि एग्जामके अनुसार 26 तारीखसँ काउंसलिंग स्टार्ट भऽ जेतै अहाँके छठा सातवाँ से लए कऽ मध्याह्न, मतलब जे भी बच्चा पास केलखिन हँ, काल्हि साँझेमे रिजल्ट घोषित भेल हँ। आ पूछमे आतंकी के खिलाफ तलाशी जारी। सुपौल में झपटमारी के दौरान ट्रेन से धकली गई छात्रा की पटना में मौत भए गेलै। सुपौल में 551 क्रेन आईडी और 14,000 इंटरनेट बरामद। इंजीनियरिंग कॉलेज में सर्दी और गर्मी की छुट्टी रद्द। ब्रेकिंग न्यूज यह, इंजीनियरिंग कॉलेज में सर्दी और गर्मी छुट्टी, सर्दी और गर्मी छुट्टी के जे छै से कहानी समाप्त भऽ गेलै हँ। किछु लोकल कॉलेज छी। काल्हिखना जज आ वकील के जे छै से जस्टिस संदीप कुमार कोर्ट परिसर में एगो निरीक्षण केलथि, ओहिमे अहाँके जज आ वकील के बीच मीटिंग केलथि। और अहाँके मकसूदा से 3 लाख लाखों के चोरी, पटना लग मकसूदा गाँव छै, ओहिठमा एगो अलाउद्दीन जी के घर में जे छै से डकैती भेलै, 3 लाख रुपया के चोरी भेलै। तकर महागठबंधन ने कल किया धरना प्रदर्शन, महागठबंधन काल्हिखना धरना प्रदर्शन केलखिन। और अहाँके वाटसन स्कूल, जे वाटसन स्कूल के पर डे हमहूँ सब कहै छियै शिक्षा विभाग के वाटसन स्कूल बनि गेल यऽ अहाँके प्रयोगशाला भवन में रखल जाइ छै सब्जी कब्जा, मतलब कि ओहिठमा कचरा अहाँ देख सकै छियै। कोनो भी तरहके टाउन क्लब में काज होइ छै या फिर प्रशासनिक लेवल पर होइ या जिला उत्सव होइ, कोनो भी तरहके काज होइ छै तऽ वाटसन स्कूल के एगो एहन होटल बना देल गेलै हँ जे अहाँके विज्ञान विभाग हो या प्रयोगशाला विभाग हो, ओहिठमा अहाँके बिहार सरकार अपन यूज करै छै, ओहि दुआरे बच्चाके बाहर मे बैसऽ पड़ै छै। ई उसका न्यूज रहै। सदर अस्पताल बिना मास्क, सदर अस्पताल जे मधुबनी के सदर अस्पताल फेमस यऽ, ओहिमे बिना मास्क के छै एते जे छै से अहाँके मरीज सब आबि रहल छथि, ई न्यूज यऽ। ठंड में दरी पर बैठने लगे हैं बच्चे, मतलब कि जे भी बच्चा छै अहाँके कोनो भी स्कूल यऽ, प्राइमरी लिअ मिडिल लिअ, स्कूल में कक्षा भवन के कमी छै, जे दुआरे छै से बच्चा सब जे छै दरी पर बैसैके लेल मजबूर छै। ई दूगो भाई छथिन, ओ अहाँके अयोध्या तक पदयात्रा पैदल जा रहल छथिन। प्रत्येक वर्ष अगस्त माह में 50,000 शिक्षकों की बहाली होंगे। के पाठक, के पाठक जी एगो और बयान दिलथि हँ जे प्रत्येक वर्ष हर साल के अगस्त महीना में 50,000 शिक्षकों के बहाली हेतै। ऑलरेडी 1.25 लाख बहाली के प्रोसीजर चलि रहल छै। 26 तारीख अहाँके हुनकर बाकी कागज करबा हेतै। और 2 दिन के यात्रा पर जे छै से मोहन भागवत भागलपुर पहुंच गेलथि हँ। शिवहर में मिट्टी लदे बेकाबू ट्रक ने माँ बेटों को रोक दिया। चंदन 2008 में भर्ती हुए थे। तो यह सब खबर छै। और सबसे सरकार पर सवाल छै और विपक्षी दल पर सरकार छै कि कोनो भी चीज के यदि सदन में अहाँके अतुका लोक, अतुका जनता अहाँके सदन में सुति कऽ भेजलक हँ संसद भवन में, तऽ अहाँ सब सत्ता पक्ष हो या विपक्ष पर दुनू के लेल लागू होइ छै कि अहाँ सब संसद के कार्यवाही के स्थगित नहि करियौ। एहि बेरका जे शीतकालीन कार्यालय रहै, अहाँके कालीन सत्र रहै, ओहोमे काफी हंगामा भेलै। अहाँके देखेलबो केलहुँ जे 172 गो सांसदके सस्पेंड कयल गेलै और उपराष्ट्रपतिके कॉमेडी बना कऽ यूज कयल गेलै विपक्षमे। की विपक्षके कांग्रेसके महागठबंधनके ई रैलीसँ की अहाँके 2024 मे जे छै से चेंजिंग भऽ जेतै? तऽ वएह विपक्ष पर सवाल उठै छै कि आखिर ई सब मानसिकताके लए कऽ अहाँ जे छै से केना अहाँ अगिला बेर प्रधानमंत्रीके सपना देखै छियै? विपक्षके काज बहुत निराशने छनि। और कोनो भी तरहके एगो उपराष्ट्रपति एगो पदके गरिमा होइ छै, उपराष्ट्रपतिके हास्य नहि बनबाक चाही। 2023 जे छै से लास्ट जा रहल यऽ। आइ जिंदगीमे अहूँ सब दिनके शुरुआत करू आ 2024 के गुड मॉर्निंग करब। किछु ही दिनों के बाद 2024 आयत। तऽ 2023 के जे किछु नेशनल लेवलके जे खबर छै ओहिपर कनि हम फोकस कऽ दी। 2023 मे जे छै से सबसँ बड़ा जे मुद्दा रहै अहाँके हवास बबरता हमला, जे इजरायल के जवाब, तुर्किया और सीरिया में विश्व भूकंप, रूस और यूक्रेन में लड़ाई, कनाडा और भारत के रिश्ते बिगड़े और अमेरिका के राष्ट्रपति ट्रंप पर 2 दर्जन आरोप केस भेलनि। आ 2024 के जे मुद्दा यऽ जे नेशनल लेवल के, ओहिमे यऽ अहाँके पाकिस्तान और बांग्लादेश में आम चुनाव होयवला छै। पाकिस्तान जे अपन पड़ोसी देश यऽ, बांग्लादेश में आम चुनाव होयवला छै। यूक्रेन के राष्ट्रपतियों के कार्यकाल समाप्त होयवला छनि। चीन के चांद मिसाइल 6 के जे लॉन्चिंग छै। 2024 के नेशनल लेवल के अहाँके इंटरनेशनल लेवल के मैटर कहि देलहुँ। अमेरिका और रूस के राष्ट्रपति चुनाव पर होगा दुनिया के नजर, मतलब कि अमेरिका और रूस दुनू जगह राष्ट्रपति चुनाव हेतै, ओहिठमा जे छै से दुनिया के नजर हेतै। ई 2024 के जे छै से इंटरनेशनल लेवल के खबर यऽ। युद्ध और भूकंप से तबाही मचले पूरा अंतर्राष्ट्रीय स्तर। तऽ कहैके मतलब छै से 2023 अलविदा, 2024 के ओपनिंग भऽ रहल छै, सप्ताह लास्ट छै। आइ दिन अहूँ सब एगो जिंदगी के नया शुरुआत करू, नई दिन के साथ, नई सुबह के साथ। खेल जगत में कोनो खास नहीं है। कोहली अपन निजी कारण से भारत एलथि हँ, टेस्ट में वापसी के जगह छै। दीप्ति आ पूजा के साझेदारी से भारत के दबदबा स्थिति भेलै हँ। इंग्लैंड संगे मैच भए रहल छै। साक्षी के संन्यास के बाद, साक्षी के संन्यास के बाद अहाँके बजरंग पूर्णिया ने पद्मश्री पुरस्कार लौटाया, से अहाँ सबके बतनियो रहौ हमसब। इएह छै खबर तमाम पेपर तमाम मीडिया के। चलो आज बच्चों को खुश करी, बच्चा के केना खुश कए सकै छी से ओहिके बारे में देलियै। केक से कए सकै छी, टॉफी से कए सकै छी, प्यार से कए सकै छी, मोहब्बत से कए सकै छी। नेशनल इंटरनेशनल में कहिए देलहुँ, लोकल में कोनो एहन नहीं है। चक्रवात की जन्म आने वाले दुनिया के आबादी में और कोरोना के लए कऽ फेर अहाँ से सतर्क कऽ दी। कोरोना जे छै से रफ्तार पकड़ि लेने यऽ। आए दिन केरला, तमिलनाडु, गुजरात और गोवा में अहाँके भेल। ओहि मुख्यमंत्री जे छै से काल्हि प्रेस कॉन्फ्रेंस केलथि और 13,351 नया जे छै से एस पी के प्रभाव भेटलनि। और मिथिला हाट के तमाम यादों के संगे हमसब अहाँके छोड़ि जाइ छी। अहाँ सब देखैत रहू मिथिला समाचार, Manish Kumar Mani Facebook page, Instagram पर मिथिला समाचार 23, Asuti news, son of Mithila, Anjali Jha Facebook I D पर देखैत रहू। संगे संग टी वी पर हमसब बहुत जल्द आबैवला छी नया सालमे। और यूट्यूब चैनल मिथिला समाचारके तहे दिलसँ अहाँ सब गोटेके जे आशीर्वाद भेट रहल छै। परसुका एगो वीडियो हमरा सबके छै से 1401 आदमी देखलथि हँ मात्र 24 घंटामे। तऽ तहे दिलसँ सब गोटाके प्रणाम करै छी। अहाँ सबके अहाँ हमर सबके कार्य यदि अहाँ सबके नीक लागल हुए तऽ लाइक शेयर कमेंट जरूर कऽ दियौ। और कोनो भी तरहके देश गाँवके घटना यऽ तऽ 76 31 53 73 66, 76 31 53 73 66 पर प्लीज अहाँ सब अपन कमेंट और राय जरूर देब। आ कोनो भी तरहके शिकायत यऽ अहाँके पर्सनली जनसंवाद यऽ अपन समाजके अपन देशके, तऽ अहाँ सब कॉन्टैक्ट करैके कोशिश करियौ। तहे दिलसँ सब गोटाके नमस्कार करै छी, प्रणाम करै छी, गोर लगै छी सब गोटाके, धन्यवाद। ई अहाँके मिथिला हाटके भनसाघर भऽ गेलै। भनसाघरके थालीके रिपोर्ट हम अहाँके भेजलहुँ हँ। मड़ुआ रोटी भेट जायत, नून तेल भेट जायत, चूड़ा दही भेट जायत। जे मिथिलाञ्चलके पाबनि मखान छै, पाग दुपट्टा छै, लेकिन खानामे की प्रसिद्ध छै तऽ ई भनसाघरके मेनूमे अहाँके भेट जायत। टोटल देख सकै छी मिथिला लोक मिथिला हाटके लोकेशन यऽ। पश्चिम दिशामे ई छै से अहाँके भनसाघर बनल यऽ।